आइ तऽ लकड़ियो नहि बेची भेलै। आइ कनके लकड़ी लऽ के जा रहल छियै। माय हमर इंतजार करैत हेतै जे हमर बेटा लकड़ी लऽ के आयत तऽ खाना बनायब, लेकिन जलना भेबे नहि केलै, तैयो कनि लऽ के जाइ छियै। गरीबी एगो एहन बीमारी छै जे इंसानके उठऽ नहि दै छै, उठऽ नहि दै छै। इंसान लाख कोशिश करै छै अपना भरि उठैके, लेकिन गरीबीके कारण कुछ कऽ नहि पाबै छै। चाहै छै इंसान एहि गरीबी से मुक्त भऽ जाओ, लेकिन की करतै, इएहमे घुटि घुटि के जिंदगी जिए पड़ै छै। हे भगवान, हमर आब जिंदगी कोना करतै? की हो झूनालाल भैया? ए चुनालाल, कतऽ? देखे नहि चाक जरना ले जाय गेल छलियै। हमहूँ जाइ छियै सरस्वती पूजा करै लए धूमधाम से। सरस्वती पूजा तू एबेल करबा? हाँ, धूमधाम से। उहे के मूर्ति लऽ जाइ छको? हाँ। सरस्वती जी के? हाँ, हाँ। कहलिया हाँ। हमहूँ जाइ छियै ने तऽ माय छै हाँ। पाइ लऽ के। हाँ। आ तकर बाद सरस्वती जी के मूर्ति आनबै, आ हमहूँ पूजा करबै, कछौल खरीद के आनबै बाजार से। हाँ। आ बैल खरीद के आनबै, प्रसादी बनेबै बढ़िया से। कम पाइ में नहीं होइ छै चुनाला, कम से कम चाही 10,000 से ऊपर तब हेतै। ए तऽ हमहूँ माय के कहबै तऽ हमरा देतै? तोरा देतौ, हम तऽ जोगाड़ कऽ लेने छी। आयो। हाँ। तू चल सरस्वती जी के मूर्ति बैठा के पूजा करबा के, हम नहीं करबै। सरस्वती पूजा 1-2 रुपया में होइ छै? आँय, 10,000 चाही कम से कम, तब होइ छै सरस्वती पूजा धूमधाम से, तब होइ छै। तू सोचै छी कि 1 रुपया 2 रुपया में भऽ जाए, से नहि ने होइ छै। ये अमल बाबू, बाल में कमाई है ना। हाँ। तो पैसा भेजते माय के बैंक में, तो हम पैसा कहबै दे में, हम पूजा करबै सरस्वती जी के, तो हमरा देते तो हम करबै। खाय के औकात नहीं छौ आ सरस्वती पूजा कर जो तू। जाते छियै। हाँ जो। ठीक है। की करबै, कने तो के कहबै तैयो माय के हमरा दे पैसा, गाँव में सब सरस्वती पूजा कऽ ले, कन हमहूँ करबो। नहीं देते तब ना जाइ छियै कहबै माय के। हे भगवान, हे भगवान, सबटा दुख हमें किस्मत में लिखल आके। तू एतऽ छी मत के? अरे बाबू। की भेल तोला? बेटा, बुखार से हमर देह काँपि रहल यऽ, सीना में हमरा दर्द से होय केना न केना। मन कला बाप। अरे बेटा। कहलियो उतना उतना तू जन्ना आनि देलियो, हम गाछी छे आ लागि देलियो चुल्ही न। गे बहुत जंगल में हमरा जलना बीचे ले जाय पड़े है, बहुते ऊंचा ऊंच ऊंच चढ़ जाय छै गाछल पर, आ दोलो होइत लो है माय गे। जलना तुलैत काल में दोल होइत लो है, गाछल पर रहै छी तऽ। बाबू। की? गरीबी के कारण तोरा हम सब दिन सब दिन जलावन लावे ला भेजे छियै, आते ऊंचा गाछ पर तू चढ़ चढ़ के जलावन तोड़े छ। बेटा, की करबा, की करबा, ये सब गरीबी के कारण भ रहल है। मैं गे मैं एगो बात कहियो? की कहै छ? ए देखलिए गाँव में सबके सरस्वती माता के मूर्ति लो के आ लो जाए कन सब पूजा को ले ले, हम मैं पूजा करबो सरस्वती जी के। बाबू। हाँ। ई तू की कहै छ बेटा? हम चाहिए कहै छी हाँ, जो। देख बेटा, अरे अपना घर में भोर खाइ छी तो साँझ ला झाँकै छी और साँझ खाइ छी तो भोर ला। कतऽसँ तू बेटा सरस्वती पूजा मनेबऽ? तू पाइ देबी तब ने हम मूर्ति आनबै सरस्वती जी के, तब ने पूजा करबै उनका। कतऽसँ हम तोरा पैसा दियौ? कतऽसँ? हमरा पास जे पैसा रहते तो तोरा हम सब दिन का जलावे लाबक भेजे के जगह में हम पढ़े ला भेज दियो कि हमर बेटा पढ़ते, इन्हें कि तोरा सब दिन जलावे ला भेज दियो। अब बाबू गेले बाहर तो बाहर से पैसा नहीं भेजले का? तोहर बाबूजी तो बाहर गेलखिन, मुदा बाहर गेला के कोई फायदा नहीं। अरे हम तो सोचली कि हुनका बाहर पठा देबे, जाकर पैसा कौड़ी कमेते तो अपना सबके गरीबी दूर होते, लेकिन बेटा वो तो हुनका कोई काज नहीं लागे छे, कहियो काज नहीं लागे छे, वो तो बैठले रहे छथिन। तो हम टेंशन से मर रहल छी, वो तो हुनको बहुत टेंशन होइत रहे बेटा। तो कतऽ से हम तोरा पैसा दिए, कनी कहना। हम ना चाही। रे बाबा, हम सरस्वती जी के पूजा करबै। बेटा जिद नहीं कर, हमरा पास अगर पैसा रहते तो तोरा दितियो, हम दितियो। नहीं जिद कर, नहीं कर, तू बाहर ना, तू बाहर जेबे नहीं कर, नहीं तो बाहर जेबी आ सब कोई के देखबी सरस्वती पूजा करे तो तोरो मन लगतो, तोरो छाती फटतो बेटा। ऐसा नहीं, उठो, सुत रहो मत। नहीं बेटा, बाबू सुत रहो। हमरा सरस्वती जी के मूर्ति बतबै के या। नहीं बेटा, हमरा चौक लागल या, हम पूजा करू। बाबू सुत रहो, सुत रहो। मैया सरस्वती बैठी है मेरे सीने में, मैया सरस्वती बैठी है मेरे सीने में, मैया। आ बेटा या। भैया। हाँ बाजू, की लेबै? कहलियै हन कि हमर बेटा के बड़ मन छलै कि सरस्वती पूजा करती। आहा हा हा, ये तो बड़ा अच्छा विचार यऽ, बड़ा नेक विचार है। जरूर जरूर, किया नहीं, अहों करू आ बच्चो करवा सरस्वती पूजा। कते सुंदर है मूर्ति। अरे अरे रुक न, बात करै छियै। बात कली ना। भैया। हाँ बाजू ने। सरस्वती माता के पूजा करे के लेल हुनकर तो मूर्ति लऽ जाय पड़तै ने? हाँ तो किया नहीं, अरे बिना मूर्ति के केना पूजा करबै? मूर्ति रहत तहने ने पूजा करबै। हाँ तऽ कहलियै हन एगो मूर्ति दऽ देथिन ने, नहि बड़का तऽ छोट छिन। हाँ अरे तो हम मूर्ति बेची ही ला तो बनेलिए। हाँ मूर्ति देबै किया नहीं हैं? हाँ मैं छोटका नहीं लेबो, ई बलका वाला, ई बलका। चुप ना तू, हमरा बलका मूर्ति। बात तो कर दिया। जो भैया कहीं बलका हाँ मूर्ति। बाजू ने। कहली हन कि हमर घर वाला अपने बाहर रहै छथिन, तो जब ओ पैसा भेजथिन ना तब हम अहाँके दऽ देब, तब तक मूर्ति हमरा दऽ देथिन उधारी। की कहलिए, उधारी? हाँ, कियाकि हमर बौआ के बड मन छै कि सरस्वती माता के पूजा करू, त्यां दुआरे एलियै हन। सुनू बहिन जी, हमरा सबके इएह बिजनेस है आ एकरे से हम पैसा कमाबै छी आ साल में एक बार अबै छै आ कते दिन से हमसब मेहनत करै ना दूगो पैसे कमाबै ला ना, आ अहाँके जे उधार दऽ देला, उधार हम कतऽसँ दऽ दू? हाँ भैया, हम अहाँके बात बुझली कि अहाँ सबके मेहनत न रहे और पैसे खातिर काज करै छी। एहन ठंड में हम कहाँ कहै छी कि अहाँके पैसा नहि देब? जेनाहिते हमर घरवाला बाहर से भेजथिन ना तऽ हम अहाँके पैसा दऽ देब। ओ तो जाए। देखियौ हमर नहि नहि बाबू एना देता तऽ हम तोरा दऽ देबौ। एना नहि हो सके यार। देखियौ मट्टी कते महगा भऽ गेलै हन, मट्टी कतऽ कतऽ से हमरा सबके खरीद के लाबे पड़ैया। हँ कतौ मट्टी मिलै छै, कतौ नहि मिलै छै। अरे अथी 5000 रुपया टेलर मट्टी पे हो गेलै हन, ई तऽ कम मट्टी गिरेलियै हन, ओहि चलते पैसा नहि छल। हम बुझली। आ, तऽ जाया गोर लगे जाया। हमर बेटा के हम सरस्वती जी के मूर्ति बैठा के पूजा करबै, हमरा देना। हमरा बेटा के बड मन हाँ, छै देना। कि हम सरस्वती माता के पूजा करू। नहि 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 नहि, हम उधार नहि दऽ सकै छी। भैया है, हिनका सामने हाथ जोड़े छियै, दऽ देथुन मूर्ति, हमर बेटा के बड मन छै। देखियौ हाथ जोड़े से काम नहि चलत। हमरा लग हाथ नहि जोड़ू, हाथ जोड़बाक या तऽ मंदिर में जाओ, हमरा माथा नहि चाटू गन, हमरा मूर्ति बनाबे दिया। अच्छा जाया। वैसे भी हम जुबान देन छियै। भैया हमरा बेटा के बड़ मन छै। गोर लगे जाया, गोर लगे जा तोरा। आ, दन दन। बौआ हमरा गोर नहि लाग, हमरा दिमाग नहि चाट, अहाँ चलि जाउ, बात माने के करू। नहीं नहीं। आ, राख ना। ओ बलका वाला, बलका वाला मूर्ति दे ना। बड़का वाला 8000 के छियै, औकात है 8000 के मूर्ति लिए के? हैं? ये लो अथी पैसा तो है नहीं, बड़का वाला मूर्ति लेबै। दऽ दे बाबू, बाबू बेचते पैसा तो तोरा। अगर मूर्ति लेबे के है ना तो हम अहाँके 2000 रुपया भी दऽ देब। है पैसा 2000 रुपया? 2000 तऽ नहि छै। नहि है तऽ जाउ। उधारी दऽ दियौ ना, दऽ दियौ उधारी। ए, हाँ, दऽ ना। अहाँके हाथ जोड़े छी, चल जाओ, हमरा कोतरा बाधा करे हम काम में, जाओ यहाँ से। ये ला हाँ ना यहाँ पर हमरा खराबी बटाइ छै। हाँ हमरा मेहनत नहीं लागैया, मुंह उठा के कहाँ कहाँ चला आबै है, पहला बोनी में मूर्ति लिए ला, एगो मूर्ति बिकला हल नहीं। देख लिए ना तोरा हम कते बेर समझेलियो, लेकिन तू हमर बात नहीं सुने छ। अरे बेटा पूजो पाठ त पूजो पाठ छै पैसे वाला के लेल, गरीब आदमी कतौ से की करते? मैं अगर मूर्ति नहीं लते तो हम पूजा केना करबै, केना करबै? कुछ न कुछ उपाय करी ना। नहीं कतौ हमरा लग पैसा नहीं छै, चल नहीं करे पड़ते पूजा, चल ना ककरो से कर्जो लऽ ले। क्या कर रही थी, क्या क्या लेगी तू? कान के लूंगी और वो मंगलसूत्र। ओ सोना का ना? हाँ सोना का असली। तो अपने से देख कर लेना। ठीक। कौन सा सोना लगी, 24 कैरेट वाला लगी कि 22 कैरेट वाला लगी, अपने से देख लेना सोना। ठीक है। हाँ। भैया कान का भी टॉप सा क्या कर? सुनथिन एगो बात हमर। की बात है, की बात है? हिनका से कुछ काज छले हन। रे कौन काज हमरा से पड़ गेल? कहलियै तऽ जानते छथिन कि हिनकर छोट भाई अपने बाहर गेलखिन और हुनकर अभी काम काज नहीं लगले हन। हाँ। ताहि दुआरे, लेकिन हमर बेटा के बड़ मन छै कि सरस्वती माता के मूर्ति लाबि कऽ घर में पूजा पाठ करू, तऽ हमरा पास तऽ पैसा नहीं छै, ताहि दुआरे कहलियै ग कुछ मदद कर देथिन तऽ। पेट में की खायब तैला सोचू, आ चलली हन सरस्वती मैया के पूजा करे ला। अरे ओहि में पैसा चाहिए, पैसा, आ से तो पैसा है नहीं, आ सरस्वती पूजा में कहलियै ने सरस्वती पूजा करब। भैया ई बात हमरा था छै कि एक साँझ खाइ छी तऽ एक साँझ ला झकै छियै, लेकिन हमर बेटा के बड़ मन छल कि सरस्वती माता के पूजा करू, तऽ हिनकर मन हम केना तोड़ियै? हाँ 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 हाँ। ताहि दुआरे कहलियै कहावत नहीं वो सुन लिए यहाँ हाँ, ए जे पेट में खर नहीं आ कान पर बीड़ी, से है एक सौ के पैर है, घर में तो औकात नहीं खा के, आई सरस्वती पूजा करे चल रही है। चचा भैया हिनकर भाई जब पैसा पठेथिन तऽ हम हिनका दऽ देबै, फिलहाल हमरा 5000 रुपया दऽ देथिन ना। हाँ। दऽ देथिन 5000। अहीं दुआरे कमा के चपैत के रखने छै घर में, अहीं दुआरे जब फनामिया आयते तऽ ओकरा हम दऽ देबै उठा के। हम हिनकर पैसा नहीं रखबै, दऽ देबै। एक बेर में हमर घर वाला कहे नहीं देबै तऽ नहीं देबै, जाउ ना एतऽ से। तखन से मुंह पर उठा के चलि आबै है पैसा मांगे ले, कथी जोगिया के रख ले अहीं ले। हमरो के मन है कि हम प्लेन में जाओ, जाइ छियै बुझियौ। प्लेन में, जाइ छियै ने गाड़ी में, कार में जाइ छियै ना, जाओ जाओ तऽ जाओ। ओ काल्हि है नहीं आ सरस्वती पूजा करैया का एगो दूगो रुपया भऽ जाइ सरस्वती पूजा, हैं? 10-15 हजार कम से कम चाहिए, 10-15 हजार। छोड़ू ना, चलू ना, चल। ओहिना दुआरि पर बैठ रहे। अब तू जिद छोड़बे कि नहीं छोड़बे? हाय नहीं कर जिद बेटा, नहीं कर जिद। कोना कलवा चल जाती पूजा। अब हम हार गेलियो, हमरा बुते नहीं होतो, अब नहीं हम कतौ जेबो, नहीं जेबो कतौ। आ तू जिद नहीं करबी, नहीं करबी तू जिद। चल चुपचाप घर चल, उठ, पूजा करब, पूजा करब, तू केने चल चल। चल जाती जी के मूर्ति में चल ना तू पूजा करवा। जय माँ सरस्वती, जय माँ सरस्वती। कोई आंगन में छी? बोलू। के छी? आ बिन पूछल किया डलकते अंगना घुसि गेलियै? बच्चा, हम सरस्वती माँ के भक्त छी और हुनका लेल हम पूजा करम से भिक्षा के लेल हम आंगन आंगन घूमि रहल छी और भिक्षा मांगे के लेल अयलहुँ हन। कहाँ छथुन अहाँके माँ? नहीं, मैं गेल एखन बाद गाय के घास काटे ले। ओ तऽ बाबू, अहाँ उदास किया बैसल छी? उदास कोना ने बैठू, कोना ने बैठू? हमरा मन में एगो चाल कि हम माँ सरस्वती के मूर्ति लऽ कऽ आ हुनका बढ़िया जकाँ पूजा पाठ करितू लेल, लेकिन हम ततेक ने गरीब छी, ततेक ने गरीब छी, हमरा पास एको गो रुपैआ नहि यऽ जतऽ मूर्ति बनबै सरस्वती माता के। ओतऽ गेलहुँ आ कहलहुँ कि हँ, हमरा मूर्ति दे, हमर बाबू पैसा भेजतऽ ने तऽ हम तोरा पैसा दऽ देबा, लेकिन ओहो नहि देलक, भगा देलक। अच्छा, अहाँ सरस्वती पूजा करऽ चाहै छी बाबू? हम सरस्वती पूजा करऽ चाहै छी। तऽ सरस्वती पूजा केलासँ की होइ छै बाबू? होइ छै ने, होइ छै, बहुते चीज होइ छै। की? सरस्वती माता छथुन, ज्ञान के देवी छथुन, ओ ज्ञान दै छथुन। जे विद्यार्थी पढ़ै छथुन ओकरा विद्या दै छथुन सरस्वती जी। ताहि दुआरे हम तऽ पहिलो नहि पेलहुँ, गरीबके कारण पाइ कौड़ी है नहि से पहिल, तऽ ताहि दुआरे हम सोचै छी कि नहि पढ़लहुँ, कमसँ कम ज्ञान तऽ सीख लेबू, ज्ञान तऽ सीख लेब। ताहि दुआरे हम सरस्वती माताके हम पूजा करै लए चाहै छी ताकि हमरा ज्ञान दिया सरस्वती माँ। अच्छा बाबू, नहि घबराउ। अगर अहाँके मनमे यऽ जे हम सरस्वती माँके पूजा करबै तऽ अवश्य अहाँके पूरा हैत, अवश्य अहाँ पूजा करबै बाबू। कतऽ जे कहलियै, कतऽ जे कहलियै, एको गो पाइयो नहि है जे हम पूजा करू। पाइ कौड़ी कुछ नहि है। अखन कहै छी, सुबह कहै छी तऽ साँझ लए झकै छी आ साँझ कहै छी तऽ काल्हि लए झकै छी, तऽ हम कतऽ जे पूजा करियै सरस्वती माँके? घबराउ नहि बच्चा, जरूर अहाँके माता रानी अहाँके पूरा करथिन और धूमधामसँ अहाँ सरस्वती माँके पूजा करबै। नहि, हमरा पास पाइ नहि है जे हम धूमधाम से करब। सुनू। की कहै छी? अहाँ नहि कानू और अहाँ घरमे जाउ और अपना घरमे जहाँ चौकी रखल हैत ओहिके नीचामे एक लाल कपड़ा हैत, ओहि तरमे अहाँके पैसा हैत। ए, झूठे के, हमरा घर में एको गो रुपया नहीं है। हाँ बच्चा। रहते तो हमरा माय देते नहीं। अहाँके हम जे कहै छी से बात मानू। नहीं, अहाँ झूठे कहै छी। और लाल कपड़ा में अहाँके पैसा हैत और ओहि पैसा लऽ कऽ अहाँ जाकऽ माता रानी के मूर्ति खरीद कऽ और सरस्वती माँ के पूजा अहाँ करू धूमधामसँ। जय सरस्वती माँ, जय सरस्वती माँ। अहाँ झूठे कहै छी हमरा तो कहले आबि गेलहुँ अहाँ। हम एतै छी, नहि हैत तऽ अहाँ जाकऽ देखियौ अपना घरमे जाउ। ठीक है, अहाँ एते लब? हाँ, एतै छी बाबू। अगर लौते तऽ ठीक है आ नहीं लौते तऽ अहाँके हम पेलम बात कहब। जाउ बौआ, अहाँके सदा कल्याण रहत। के चौकी तल में है का देखे छी, चौकी तल में की है? अरे तोरी में छई में उ कोने छलखुन छे, चौकी तल में लाल कपड़ा हेती। अच्छा, ई में है लाल कपड़ा, देखिए लाल कपड़ा तल में की है। हाँ बाबू, ओ बाबू, कितने पाय, बाप ले बाप, ई तऽ बहुते पाय है। छै में कल के जाइ छै ओकरा देखबै ले। आ ये छै में अहाँ कहने छलियै, कहाँ चलि गेलै? अंगना छै बुझा को हमरा कहल के जे चौकी तल में जाओ आ अहाँके हाथ ललका तोल में पैसा झाँपल। हम जाले एलियै पैसा लऽ के, ताले कतऽ चलि गेलै? कहाँ गेलियै ये कतऽ चलि गेलियै? देखियौ ने, पैसा ठीके में चले। ये केमहर छियै ये बुझो कतऽ तुरते बिला गेलै छै नहि जानि। बौआ। ने एली यहाँ देखी ने पैसा कते। के माय, के माय, अते पैसा कतऽ से अयलौ? अरे बेटा, तू केकर पैसा चोरा लेलही? केकर पैसा तू चोरा लेलही? गे माय। बेटा देख, एहन काम नहीं कर। जेकर पैसा तू लेलही तकरा दऽ या नहीं, एहन काम कर बेटा। गे हमर बातो मत के चुनी ना तू पहले। की बात है, की बात? तू हमरा झूठो के कहै छै चोरा लेली, चोरा लेली। तो तोरा ला तो पैसा कतऽ से एतौ? देख बेटा, है नहीं करबे सरस्वती नहीं, माता के नहीं। पूजा तो की होता है, लेकिन बेटा चोरी करके नहीं कर, चोरी करके नहीं कर। नहीं, मैं तोल के लिए कहै छौ, हम ककरो ने चोरी लिए ने पैसा। केकरो पैसा नहीं चोरी? नहीं। तो तोरा पास अते पैसा कतऽ से अयलौ? उहे तो हम कहि रहल छियौ तोला, चुनबी तब न। की बाबू, बस ये तू चलि गेली ने गाछ ले। हाँ। तो एगो मांगे वाली आयल छलै अपना अंगना में, हम एहि कुत्ता लग बैठल छलियै एते, बुझलिही? आ एतऽ ओ छलखुन, हैया एते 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 छलखुन। आ ओ कहलकै कि जे मांगे लए हम आयल छी, अहाँके मम्मी कहाँ आयल? तऽ हम तोला बतेलियै तोला बारेमे सबटा बात। तऽ कहलकै काहे किया कानै छी अहाँ? तऽ हमहूँ सबटा बात बतेलियै। तऽ कहलकै कि जाउ ने, अहाँके पैसाके कोन कमी है? अहाँके गलेमे है पैसा बदे, चौकी तलमे देखबै लाल कपड़ामे झाँपल हैत। आ उएह देखे लए गेलियै तऽ एते पैसा छलै गे। ओ मांगे वाली कहलखुन? हँ। ई बात तोरा सँ? हँ। बुझ गेलियै बेटा। की? बुझ गेलियै, ओ कोई मांगे वाली नहीं छलखिन, वो तो साक्षात मांगे वाले के रूप में सरस्वती माता आयल छलखिन। सरस्वती माता? हाँ। अपना अंगना सरस्वती माता आयल छलखुन? हाँ बेटा, आई अपन घर तो अपन आंगन धन्य भ गेलै कि अपना आंगन में साक्षात सरस्वती माता एलखिन। अरे मैं तो हम सरस्वती माता के हम साक्षात देख लेलिए गे सामने सामनी। हाँ रे बेटा, तू देख लेली सरस्वती माता के साक्षात? हाँ। हे भगवान, बाप रे बाप, जय हो सरस्वती माता, हमला विद्या दिया, ज्ञान दिया गे। हाँ बाबू। अब एहि पैसा के दे सरस्वती माता के पूजा करबै बढ़िया से धूमधाम से। हाँ रे बेटा, जेकरा घर में स्वयं सरस्वती माता अयथिन, हाँ, ओकरा घर में कते धूमधाम से पूजा होते से। बाप रे, सबसे बेसी धूमधाम से पूजा तो अपना सब करबे। तो चल बुझलिही ना, चलो मूर्ति ले ला, चलो जल्दी चल जल्दी। हाँ बाबू, चल। जल्दी चल, जल्दी। बड़का वाला मूर्ति तोरा खरीद देबो क्या? ओ जल्दी चल जल्दी। हाँ मनसुखा। हाँ मालिक। 3000 रुपया में बात कह गया छलै मूर्ति के, आँय? आ तू अखनी 8000 रुपया कर रहा है, ई ठीक बात नहीं हौ? मालिक, अहाँ भकवायल छी? आँ? रे भकवायल हम ने, भकवायल तू छा। हम भकवायल छी? हाँ। हम अहाँके 8000 कहलहुँ छल, अहाँ बुझा छी नींद में आयल छलहुँ, बुझलियै? ताहि दुआरे सुनलहुँ ने अहाँ। उल्टले तू हमरा जमीन पर जाय दुकान लगे छा आ कहै छा कि जे एना ओना तो ना रे है। मानलहुँ अहाँके जमीन है तऽ मालिक, कोन हम परमानेंट के लिए दुकान लगा लेलहुँ हन? हमर मूर्ति खत्म हो जात, हम यहाँ के चलि जाउ, रखब सम्हालब अहाँ अपन जमीन कि जमीन लऽ कऽ भागि जायब हम? अहाँके एहन बात करै छी? हम तोरा ओहो दिन कहि देने रहियौ कि 3000 रुपया मूर्ति के हम देबौ, है ना? तऽ हमरा मूर्ति दऽ दे, 3000 रुपया तू लऽ ले हमरा से। मालिक, 3000 में ना मटियो नहि आबै छै, अहाँ मूर्तिके बात करै छियै। एते जे रंगलियै ढंगलियै सजेलियै हन, हँ, पता है कते खर्चा लागि गेल हमरा? ओ तऽ अहाँके कम कहलहुँ हन 8000 अरे रुपया। कुछो रंगला ढंगला सजेला ने, आखिर मटिए के चीज है ना रे। जल्दी आ। ओ चाचा, ओ ई वाला मूर्ति दऽ कब हमरा? ए, पहिले ने कहले जो यहाँ से, मुँह उठा के पैसा लऽ के एलै हन। एना धक्का नहीं मारियो। आबै है पहिले हो दिमाग खोटी कऽ के चलि आयल, सब आबै तेहने अबै है। रे ऐसा है कोई नहीं। नहीं खरीद सके एते महंगा मूर्ति, बुझली कि नहीं? केकरो पावर हेबे नहीं करे। ए, जाओ। हाँ। जाओ। अरे कहल है ना कि खुरपी अपना अपने ला कहे, अपने ला झक, हम तो काम पे लगबे करबो, हमर मूर्ति न बिकेबे करता, हाँ, अपना ला झकू। मूर्ति वाला भैया, ये लिया 8000 रुपया लिया और हमरा दियो बड़का मूर्ति। हैं? सरस्वती 8000 माता- रुपया? सरस्वती माता के बड़का मूर्ति वो हमरा दिया आ ई लिया अहाँ अपना 8000 रुपया। ई लिया 8000 और ई लिया 500 रुपया, जे कि अहाँ के मर मिठाई खरीद कऽ अपन बाल बच्चा के खियाब, कियाकि बहुत मेहनत से अहाँ मूर्ति बनाबै छियै ना। अखने ताहि तऽ दुआरे। हमरा दरवाजा पर अहाँ पाइ मांगे ला गेल रहियै, आँय? एकाएकी 8000 रुपया कतऽ से उठा के लऽ एलियै? ककरो घर में डाका मारलियै हन की चोरी कऽ के लेलियै हन? ओतबो देखा चाचा, एगो बात तोला कहिया, अगर तू नहीं दलक ना तो भगवान छथुन ऊपर वाला। जकरा नहि रहै ने ओ भगवान कऽ लै छथुन इंसाफ। हमरा पास पाइ नहि छलै, भगवान देलखुन हन पाइ। खेल नहीं खेला, हमरा बुझाय चोरी को कल डकैती को के तू। हम ककरो चोलिया डकैती नहि केलिए जे तू एहन बात चोरी के मारै पाई छह। वापस कर देंगे, तू धरा जाओ बीच में, तू धरा जाबा। ज्यादा बजत नहीं है। अरे ना, दादा, कहि ना। अब वएह तऽ हम समझै छियै कि पैसा कतऽ से चलि आयल, अभी तऽ आयल छलै। हमरे घर पर गेल रहे कर्जा मांगले, हम कहलिए हमरा पास पाई कौड़ी नहीं है, लेकिन एकाएक की कतऽ से आबि गेलै? आँय, खैर कोई बात नहीं। गगरी उखड़ रहे कि गगरी? अब सुनू, हम ज्यादा बात नहीं सुनै लए चाहै छी। पैसा देलखिन हन बेचारी हमरा 8500 रुपैआ, ठीक यऽ। अहाँ हमरा पैसा देलहुँ ने, आ ऊपर से 500 रुपया देलहुँ हन, वएह कारण हम अहाँके हम गारंटी लै छी गाड़ी कऽ के अहाँके दरवाजा पे मूर्ति हम पहुँचायब। ठीक अहाँ है। हमरा बच्चा ठीक के है, लेल चाचा। मिठाई खेला पैसा देलहुँ हन, हम अहाँके ए खुशी खुशी मनसुख भाई, पहुँचायब। ठीक बात नहीं कह तू। और ई सुनौ तू, आँय? ई कहै छथिन ना कि गगरी उखड़ लैया, एहने समझ लो तू हमरा घर में गगरिया उखड़ ले हन, और ओहो सरस्वती माता के कृपा से। जय। बुझलखिन ना? हाँ हाँ पता है, पता है, सरस्वती माता माता कृपा है यहाँ अथी पर। ए मनसुख भाई, ठीक बात तू नहीं केला। मालिक जाओ। आँय, हाँ, हम जे मूर्ति वाला। मूर्ति के अथी केने रहियौ, तू मूर्ति के दौड़ली हन। बहुत मूर्ति महंगा वाला बात भैया, कर जेतौ, महंगा। तू हमरा घर पर लऽ के चलि अइहा। बौआ, हाँ। हम अहाँके अपने से हम पहुंचा देब गाड़ी कऽ के, अहाँ चिंता नहीं करू। अच्छा, जाओ। ठीक है। अहाँ जेबै ओहिसँ पहिले मूर्ति पहुंच देख जायत। लेबो जाओ। तोरा, हाँ। हम खुद लऽ के अबै छी। ठीक है भैया, जाओ। जल्दी चलैया। भैया, जय हो जल्दी पहुंचा सरस्वती दे। मैया, जय सरस्वती मैया, जाओ। देख लेलिए छछखलाइ बल बाबू अपने सब आय आले सरस्वती माता के मन में अहाँ ठानने लेबै हम पूजा करब सरस्वती जी के, तऽ अहाँ पूजा कऽ सकै छियै। ई नहि बुझियौ कि सरस्वती मातामे शक्ति नहि छै, शक्ति बहुत छथुन। आले सच्चा मन से, सच्चा भक्ति से अहाँ पूजा पाठ करबै ने सरस्वती जी के, तऽ जरूर अहाँके मैया मनोकामना पूरा करत, जरूर। जेनाकि हमला केलकै मनोकामना पूरा, हमरा मनमे छलै कि सरस्वती माँके मूर्ति बैठा कऽ आ बढ़िआँसँ पूजा करू, आ देखियौ हमरा पास कुछो नहि छलै, आ एकाएक हुनकर कृपा भेलै आ एते पैसो आबि गेलै आ सरस्वती माताके मूर्तियो लऽ लेलियै। ताहि दुआरे अहाँ सब कखनो निराश नहि हैब, निराश नहि। अले माताके भक्ति भावमे अहाँ सब सच्चा मन से लेबै तऽ जरूर अहाँके मैया पूरा करिए देत। प्रेम से बोलो सरस्वती मैया की जय।